हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हेबै अहाँ सब गोरा, और भगवान से प्रार्थना करै छी कि सब गोरा नीक हेबै। तऽ अखन हम ई वीडियो नहीं बनाबऽ चाहै छली, लेकिन अहूँ सबके जाननाइ जरूरी है, कैलाकि अहाँ सब सब गोरा दर्शक छी हमरा सबके। सब अहाँ सबके सब चीज़के ज्ञान होनाइ, मतलब सब चीज़के हमरा सबके बारेमे पता होनाइ जरूरी है। ताहि दुआरे हम ब्लॉग सब रखैत रहै छी। और आइ तऽ एकदम इम्पोर्टेंट हमरा सब पर बहुते बड़का मुसीबत चलि आयल है, बहुते बड़का। अहाँ सबमे ककरो पता होतै, ककरो नहीं पता होतै, तऽ क्लियर करऽ ला हम ई वीडियो बना रहल छी गाइज। तऽ हम सब अभी बहुत दुखी छी, हमरा सब पर बहुते बड़का मुसीबत चलि आयल है गाइज। कथी कहू, हमरा कहितो में टेंशन में अहाँ सब चिन्हबे करै छी गोलगप्पा के, जकर असली नाम नरेश कुमार शर्मा है। तऽ गोलगप्पा के गोलगप्पा अभी आईसीयू में है गाइज, विराटनगर में। पहले जनकपुर में अंचल अस्पताल में आईसीयू में छलै, तऽ ओतऽके डॉक्टर सब रिफर कऽ देलकै, कहलकै हमसब नहीं, हमरा सब बुझे नहीं होतै तऽ बाहर लऽ जाउ, अहाँ ओतऽसँ लऽ जाउ, हमसब रिस्क नहीं लऽ सकै छी कहिकऽ। तऽ हमसब ओकरा विराटनगर शिफ्ट केलियै। विराटनगर न्यूरो अस्पताल में है वो अभी आईसीयू में। जखन से एडमिट भेलै तखन से आईसीयू में है, नॉर्मल में नहीं है। अचानक पता नहीं कथी भऽ गेलै, पता नहीं कथी, समझ में नहीं अभी ओकरा केना भऽ गेलै, समझमे नहीं अभी। अचानक कथी भऽ गेलै, केना ओना भऽ गेलै, अचानक उल्टी भेलै। 3 बजे तक एकदम ठीक छलै, ताहिके बाद अचानक ओकरा उल्टी भेलै। उल्टी भेलाके बाद 4-5 बजे उल्टी भेलै, ताहिके बाद ओकर हालत खराब भऽ गेलै। ताहिके बाद सब गोरा मिलकऽ अस्पताल लऽ गेली, ओतऽ चेक करेली रातिके 11:30-12 बजे तक। ओतहि कथी भेलै कथी नहीं भेलै कुछो पता नहीं लगै छलै। हर चीज़ कऽ के हमसब थाकि गेलियै, हर चीज़ केलियै, कोनो चीज़ नहीं छोड़लियै, लेकिन पता नहीं चललै कि कथी है। लेकिन ओतौके डॉक्टर कनका कनका हिंट देने छलै कि शायद ई भऽ सकै। तऽ ओकरा ई गोलगप्पाके ई भेल है, इन्सेफ्लाइटिस नामके एकटा बीमारी होइ, इन्सेफ्लाइटिस ब्रेनके बीमारी होइ, तऽ ओकरा उहे भऽ गेल है। अचानक ओ एना भऽ गेल। हमरा अब कथी बजै छी हमरा नहीं पता गाइज, अहाँ सब बुझि जाउ, हमरा कुछो नहीं पता है। हम सब हम अभी कथी बजै छी से हम बस अहाँ सबके जानकारी दैके लागि मात्र ई वीडियो बनैली। और हमसब पूरा कोशिश कर रहल छी कि ओकरा जेनाहितो मतलब बचा सकी, और पैसाके व्यवस्था सेहो हमसब अभी करिते छी। आरो पैसा भेजलियै, आरो पैसाके व्यवस्था कऽ रहल छी। चाहै छी केनाहितो कऽ के ओकरा मतलब बचा सकी, बचि जेतै तऽ बस। हम अहाँ सबके एकेटा चीज कहऽ चाहै छी, अहाँ सब प्लीज प्रार्थना करू, दुआ करू ओकरा लागि कि गोलगप्पा जल्दी ठीक भऽ जाए, बचि जाए। ओकरा अहाँ सब की सर्च कऽ सकै छी गूगल पर या यूट्यूब पर, इन्सेफ्लाइटिस कहिके एकटा ब्रेनके बीमारी होइ है इन्सेफ्लाइटिस, जे दिमागके सुन कऽ दै है, पैरालिसिस कऽ दै है, ओ बजहु नहीं सकै है गाइज। हम कथी बोलते सोलते पूरा बंद है ओकर। बस हम अहाँ सबके जानकारी मात्र दिए ला ई वीडियो बनैली। और हमसब केना ठीक होतै कथी, बहुते आदमी सब पूछै छियै कि कथी करबै तऽ ठीक होतै, कथी करबै तऽ जल्दी रिकवर भऽ जेतै, कथी करबै तऽ ठीक भऽ जेतै। तऽ हरेक जगहसँ हरेक सजेशन सब अबै है। ओतऽ तऽ सब चीज कऽ देने छियै, एडमिट कऽ देने छियै, ओतऽ इलाज चलि रहल है, लेकिन दवाइसँ मात्र नहि आदमीके कहै ने, दवाइसँ ज्यादा दुआ काम करै। तऽ अहाँ सब प्लीज ओकरा लागि प्रार्थना करू, विनती करै छी अहाँ सबसँ। ओ हमरा सबके टीमके मेम्बर है, हमरा सबके परिवार जकाँ है, ओकरा कुछो भऽ जेतै तऽ हमसब। तऽ साथी सब अखन हमसब पंडीजी से पुछलियै कि मृत्युंजय जाप होइ है, माँ मृत्युंजय जाप जैसे चांस होइ है बचाबऽके, अगर लिखल है बचाबऽके, मतलब बचऽके लिखल है तो बचि सकै है। तऽ हमसब हमरा सबके सजेशन देलकै पंडीजी कि सबसँ बड़का बचाबऽवला बजरंगबली जी होइ। कहलकै 108 बाजी बजरंगबली जीके हनुमान चालीसा पढ़ला, बजरंग बाण पढ़ला और संकट वाला सेहो पढ़ला। तऽ हमसब आब तैयारी कऽ रहल छी, हमसब नहा उहा कऽ तैयार भऽ गेल छी। आब सब गोरा एकजुट होबै एतहि, हमरे एतहि घरमे, और सब गोरा मिलकऽ पूजा करैवला मंदिर है ओहिके अगाड़ीमे बैस कऽ सब गोरा 108 बाजी हनुमान चालीसा, हनुमान बजरंग बाण सब, बजरंग संकट मोचन ई सब पढ़बै, ताकि ओकरा नरेश गोलगप्पाके नाम सब रहै, ताकि ओकरा जल्दी ठीक भऽ जाए। बजरंगबली जी हम दिन रात मंदिर जाइ छी, प्रार्थना करै छी कि ओकरा जल्दी ठीक भऽ जाए। हम कथी बजै छी हमरा नहि पता गाइस, हमरा माफ कऽ देबै जे कुछो गलती हम बज, हमरा अपने बोली लोली आई, हम कथी बजियै। 3 दिन से ई मन भारी भऽ रहल अइ, ई भारी भऽ रहल अइ, देहमे शौक नहि बुझाइ, देह पूरा लोथ बुझाइ, आवाज नहि निकलै। कथी करबै तऽ ठीक होतै। हम नहि कहऽ चाहै छली ककरो अहाँ सबके, लेकिन अहाँ सबके जाननाइ जरूरी है। कैलाकि ओ कलाकार छलै ने, ओ हँसबै छलै अहाँ सब। ठीक भऽ जेतै, हमरा पता है ठीक भऽ जेतै। बस अहाँ सब दुआ करू, अहाँ सब प्रार्थना करू, सब चीज सब गोरा प्लीज करू, सब गोरा दुआ करू, प्रार्थना करू, ठीक भऽ जेतै। हम जानै छी ठीक भऽ जेतै, ओकरा कुछो नहि होतै, बस सब गोरा मिलके प्रार्थना करू, इतने कहै छी। आब कनि देरमे 108 हनुमान चालीसाके जाप करबै हम सब गोरा मिलकऽ। अहूँ सब प्लीज गोलगप्पाके नाम पर, गोलगप्पाके नाम पर प्लीज अहूँ सब यदि सकै छी प्लीज सब गोरा जाप कऽ दियौ हनुमान चालीसाके, प्लीज हम गोर लागि कऽ कहै छी सब गोराके। साथी सब देख सकै छी अहाँ सब, इहे अखन गोलगप्पाके स्थिति। ओम अद्य काश्यप गोत्र नरेश कुमार शर्मा नामः शरीर रोग व्याधि कष्ट हरण हेतु शीघ्र स्वास्थ्य कामना हेतु हनुमान चालीसा पाठ 108 बार विधि पूर्वक संकल्प महं करिष्ये। तो साथी सब हम सब संकल्प लऽ कऽ कि गोलगप्पाके शीघ्र स्वास्थ्य लाभ होए बजरंगबलीसँ संकल्प लऽ कऽ हम सब शुरुआत केलिए 108 बजरंगबली हनुमान चालीसा पाठ के, बजरंग बाण पाठ के। तो सब गोरा एकदम मनसँ दिलसँ हनुमान चालीसा पढ़े है गोलगप्पा के स्वास्थ्य के लागी। ककरो मन एकदम ठीक नहीं देखलिए, जते गोरा छली सब गोरा एकदम दुखी छलै और सब गोरा एकदम हृदय भीतरी हृदयसँ गोलगप्पा ठीक भऽ जाए ताहि दुआरे सब गोरा पढ़ै छलै, हमहूँ पढ़ै छलियै और सब गोरा मिलके 108 सब पूरा कऽ लेलियै 108 हनुमान चालीसा। गाइज हम सब तो हनुमान चालीसा पढ़ै छी, लेकिन अहूँ सबके हम रिक्वेस्ट करै छी कि अहाँ सब जतऽ छी ततहिसँ गोलगप्पाके लागि सेहो हनुमान चालीसा पढ़ि दियौ, जते सकै छी तते प्लीज। बैठी पताल तोरी जमकारे, हरि रावण के भुजा उखारे। तारे, बाएं भुजा असुर दल मारे, दाहिने भुजा संत जन तारे, सुर नर मुनि जन आरती उतारे, जय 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 हनुमान जी उचारे, कंचन थार कपूर लोछार, अंजना मानी जो हनुमान जी की आरती गावे, बसि वैकुंठ परम पद पावे। मिटाओ पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा, सदा भक्ति बढ़ाओ, सदा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे। ओके साथी सब, तो हम सब 108 हनुमान चालीसा के पाठ खत्म कैलिए, एकदम मन से सब गोरा कैलिए, एकदम भीतरी हृदय से दिल से कैलिए। आशा है कि बजरंगबली जी हमरा सबके ई आराधना, ई संकल्प जे हम सब लेने छी से विनती हमरा सबके सुनते, हमरा पूरा विश्वास है गोलगप्पा पहले जगह जरूर ठीक होते। गाइस हम ये नहीं कहबै कि अहाँ लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, इतने कहबै कि अहाँ सब गोलगप्पा के लागी दुआ करू। धन्यवाद, बाय।